छी गाइस नारियल के पानी एहिमे। A B C D E F G. Shiv मंदिर भोला बाबा के जल चढ़ावला। गौर से देखिए इस इंसान को। गुड मॉर्निंग साथी सब, हम सब आयल छी अखन मॉर्निंग वॉक करे ला। रौदा उगलै तब बड्ड रौदा है, कथी कहू। आ दीवा के देखियो, बढ़िया कुर्सी भेटल है, अपन सुतल है। हाय गाइस, चंदा मामा, उ चंदा मामा के देखे है खाली। ए, देख लेली। हाँ हाँ, देख ले। हाय हाय। हाय करो, हाय करो। चंदा मामा, हाय हाय। चाचा पापा पू पू। ओ पापू एकर भाषा। एकर कोन भाषा छै? गोटा बुझै छी आ गोटा नहि बुझै छी। दीवा पापू पू। पू पू कहि दे। पापू पापू पू, काऊ काऊ। कहि ने। काऊ काऊ। नमस्ते करू, नमस्ते बाज न। ए एहे एहे एहे, देखिए हट। देखिए, अब वो उखाड़ा के जिम्मेवारी एकरे छै। तऽ साथी सब, भोरे भोरे चलि आयल छी दीभा जोरे। हम तीनू गोरा मॉर्निंग वॉक दीभा जोरे रहे। अविनाश तऽ एकदम भुलायल रहे। दीभाके देख कऽ ओकरा बहुत खुशी लगैत रहे, कैलाकि उ आ अनीशा दुनू गोरा सोचने छलै कि दीभे जकाँ हमरो सबके बेटी होतै, लेकिन भगवानके मंजूर नहि छलै। तऽ कमसँ कम दीभाके देख कऽ ओ मन भुला लैत रहै। दीबू। दीबू, दीबू के दीबू, दीबू के दीबू, दीबू। चा चा चा। दीबू, कतऽ जाइ छी बेटा? कतऽ जाइ छी बेटा? মানে मंदिर। मंदिर। मंदिर, हाँ, मंदिर। इंग्लिश में करते हैं, उर्दू में दया दया। बाय बाय कह दियौ, मंदिर जाइ छी। एता एता। एते में bye bye, bye bye, bye bye कह दू। हवा हो करा गर्मी से। ला चल, चलो गाइस, हम सब जा रहल छी एखन मंदिर, शिव मंदिर, भोला बाबा के जल चढ़ावला। ये सोमवारी है ना गाइस। टकलू टकलू सबके देखिए, सब टकलू सबके। हमारा घर में अभी टकलू टकलू सब, सब टकलू टकलू के बारात है। ओके, तऽ साथी सब, हम सब पहुँच गेली शिव मंदिर, शिव चौक के, मतलब जनकपुर के शिव मंदिर। देख सकै छी कते बड़का लाइन है। हरेक साल चाहे शिवरात्रि हो, चाहे सोमवारी हो, कोनो पूजा हो, कोनो मतलब भगवान के पूजा हो, तऽ हमसब लाइन, पूरा लाइन लागि कऽ तब मात्रे जल चढ़बै छी। बीचमे कहियो नहि आइ तक घुसली। साथी सब, कते गोटाके देखैत रहै छी लाइव हम ओतऽ घुसैत, झगड़ा करैत, लेकिन हमसब कहियो नहि बीचमे घुसली, नहि कहियो झगड़ा कैली। एकदम सुपत गेली आ एकदम जल चढ़ैली मनसँ। सबसे लास्टमा तेरो दिदी होइन दिवा गन। के गरेको दिवा? यता के गरेको दिवा? ला मम्मी खै दिवा? मम्मी खै? मम्मी खै? हँ? ए मम्मी खै? ला मम्मी गयो। ए मम्मी जानु भयो। ला कहाँ गएको यहाँ? हुँदैन, छिराउन हुँदैन। तऽ गाइज दीभा एतऽ कनै है केला कनै है ओ गेट लागल है ओ ओतऽसँ मूड़ी घुसाबैके कोशिश करै छलै कैलाकि ओहि साइड हम छलियै हमरा देखै छलै कि मम्मी ओतऽ है मम्मी लग जायब लेकिन एतऽ मूड़ी घुसबे नहि करै छलै बेचारीके। बाय बाय कर दे मम्मी, बाय बाय कर दे। बाय कर दे मम्मी। बड रौदा है साथी सब, बहुत गर्मी है अभी। और शिव मंदिर से पूजा कर लेली, आब नीलकंठेश्वर महादेव जी के जल चढ़ाबऽ जा रहल छी हमसब। तऽ साथी सब शिव मंदिर में जल चढ़ा कऽ अयली हमसब नीलकंठेश्वर महादेव के मंदिर। तऽ एतऽ पोखरि लग मंदिर लग हम कथी देखै छी, एकटा जे मतलब भीख मांगे है ने जे बाबा, ओ न्यूज पेपर पढ़ै छलै। तऽ हम सोचलियै अहाँ सबके देखा दै छी। ओना कोनो बात नहि, सबके अपन इच्छा है, कुछो कऽ सकी है आदमी, एहिके लागि कोनो बात नहि। लेकिन देख सकै छी नीलकंठेश्वर महादेव की जय। सब गोरा दर्शन कऽ लिअ साथी सब। तऽ पूजा पाठ केलाके बाद हमसब गेली घरे, कनि लेट भऽ गेल छलै। तऽ घर पहुँचली, ताहिके बाद देखियौ दीभा कथी करऽ लगलै घरे जाकऽ। दीबू अरे बाप रे बा, इंटेलिजेंट बेटी। A B C, A B C D E F G. Oh my God, look at her pose. Oh my God. प्या प्या चोटो लागि जेतै। हाय, ओ हेलो मैडम। हो हो कोचिंग जाइ हमर बेटी, कोचिंग पढ़ऽ जाइ। हेलो दिबू, दिबू दिबू दिबू, बाय। क्यूटी पाई, क्यूटी पाई। लिए पढ़ऽ लगे, copy, lead, pencil, pen, bag, किताब कतहु देखऽ नहि सकै। पकड़ि के जेना बुझाइ पढ़ऽ जाइ छियै, एना एना पकड़ि कई तरह। Welcome to Ishika दीदी ब्लॉग। Welcome to Ishika दीदी ब्लॉग। आइ नारियल फोड़ै छियै। नारियल नहि रे, नारियल फोड़ै छी। नारियल गाइस, अपन गाछी के उ नारियल के गाछी है ने, उ उ उ तो नारियल के गाछ में नारियल बहुते फड़े। हमसब लगभग मतलब एक दू दिन, एक दू दिन में तोड़ के खैबे करै छी। टेक्नोलॉजी, ये टेक्नोलॉजिया कते दिन कते बड़का, ओ बाप बाप, बड़ भारी। ओहिमे बहुते पानी होतो रो, कते भारी छौ, बड भारी भारी होतो। सबे बहुते बहुते पानी। बहुते पानी आ आरो पानी खत्म हो गेलै, आरो पानी या है। डालू आप। हम पी रहे हैं नारियल का पानी। रुक रहो, गौर से देखिए इस इंसान को। नहीं देख ले, मैं पोस्ट कैलिए ओहने है, देखो। ये सब नारियल निकाले। लो गाइस, खा लो, खाओ। नहीं, वो नहीं खाएंगे। गाइस। गाइस, जब तक के खियाबे नहीं तब तक के काम कराबे। ओए दीदी, नारियल पकड़ा निकल गई। आ दीवा के देखियो, खाली माटी में खेलते, खाली माटी में। हम तो हाय दीबू, हाय दीबू, हाय। ओके, हाय दीदी। हाय, एकर पूरा क्लियर। हाँ। के हाय। तुम क्लियर हाय। देखिए। नारियल में साथ से बहुत नहीं है। अपना सब छोड़बे छै आ दीदी हाय, देखी छियै। अपना सब छोड़ा रहल छै आ दीदी छोटा छोटा हाय। अब दू गोला छोड़ाइए रहल है तऽ हमहूँ कैला जाउ छोड़ा बाबा। ताजा ताजा अपने गाछ के नारियल के पानी पिए में, नारियल खाए में बहुत नीक, हेल्दी, एकदम हेल्दी। दीभा के दै छी गाइस नारियल के पानी एहिमे धऽ कऽ। नहीं पीते। ना रे ई पूरा पाथर कर देलकै करे। दीपा, दीपा पानी, दीपा पानी, पानी टाइम। ये देखे है आ, केना फेंक गेलै पानी? पानी गंदा लगा दू कि केहन बदमाश है। मीठा छ, फेकै ले। ए ए ए, मम्मी, मम्मी खाने, मम्मी, मम्मी, मम्मी। केहन बदमाश है ने ये। हमर मन त करे मारती है, लेकिन केनो छोड़ दे। ले एक चीज ले ना। पानी, नारियल पानी, पानी, नारियल पानी। या माँ अगरायल है, अगरायल है ये। क्या मारू ना अभी? ठुलो दिदी हुँदैन, ठुलो दिदीलाई हुँदैन है। ठुलो दिदीलाई हुँदैन। कति ज्ञानी मेरो छोरी। ए, माथि पेन्डल के उच्च उच्च मात्रै हान्दैन। ओके साथी सब, तऽ देखली अहाँ सब आइके ब्लॉग। देख सकै छी कि एकटा दीवे है जे सबके हंसबै है, जे सबके खेलबै है, सबके बजबै है और ओकरे जोरे खेल कऽ ओकरे देख कऽ सब चीज बिसरि जाइ छी। हम सब कोशिश करै छी सब चीज बिसरऽके और नया चीज शुरू करऽके। तऽ चलू guys, thank you so much for watching and support. धन्यवाद। जय सियाराम, हर हर महादेव। Love you all, bye, good night.